हमर मंदिर, अहीं हमर पूजा, अहीं देवता छी, अहीं देवता छी। अहीं हमर मंदिर, अहीं हमर पूजा, अहीं देवता छी, अहीं देवता छी। भाभी। हाँ दाय। हाँ, जानै बाप छियै रे एगो बाप। बात। कहू ना की रे? बाप रे बाप, हमर शादी सेट होइ गेलै, बहुत खुश के। गे माय के माय, भगवती करे भऽ जाए जल्दी से। बाप रे, और एक बात जानै छियै? कथी? लड़का बैंक मैनेजर छियै। के तो एक के तो एक ई तो बड़ी खुशी के बात ये। हाँ। खैर कोई बात नहीं, भगवान अहाँ के नसीब बड़ नीक बनेने ये। डॉक्टर की कहै है? डॉक्टर की कहै है? ना, दाई के शादी सेट भ गेलै ये। हाँ भैया, शादी सेट। सही कहै छियै। बहुत भगवान कर सब के लड़का किस्मत की दे। करे? लड़का की करे है? लड़का बैंक में रहै छै, मतलब नौकरी करै छथिन, बैंक मैनेजर होथिन ना ये दाई? ओ, हाँ भैया, लड़का बैंक मैनेजर छियै। ठीक है। बुझलियै? ठीक है। कते दिन से कहै छलै कि दाई के शादी हेतै, दाई के शादी हेतै तऽ भोज खेबै, बुझलियै ने? हम कहलियै होइबो करतै शादी तब ने। हाँ कहू ना दाई। तऽ अइए खुशखबरी दिए। चल भगवान करे नीके लाल अहाँके शादी विवाह भऽ जेतै। हाँ। ऐसे ज्यादा हम कथी कहू कि आप कतौ घूमब फिरब नहि, बुझली ने? आ बियाह शादी लगले तऽ घर ही में रहब, बुझली? जानै छियै भाभी लड़का कहाँ छियै? कतऽ? खगड़िया जिला के छियै। गे दैया, गे दैया, ओते दूर शादी को ले गेल? की करबै? जाउ, लग पास में रहते अयबो करती कम से कम साल में दुए तीन बार, ओते दूर भऽ गेल तऽ। अहाँ जानै छी भाभी हम कथी शादी करै छियै? कैला? लड़का बैंक मैनेजर छिकै। हाँ, उ तऽ बुझलियै कि बैंक में थेला मन तऽ गदगद होइत होइत कि साँय घर जाय। बहुत खुश छियै। ठीके छै दाइ, बैठू ने, आउ नानी, बैठू ने। चलियौ ने। देखै छियै भैयाके नहेलियै ओहेलियै, बुझलियै ने? आ कनि केश उस सुखा दै छै, शर्ट उट देलियै हन की। हम तऽ कतहु नहि जाइ छियै, से देखै छियै ने, बीमार रही अहाँके भैया तऽ कखनो ई मांगैत रहै छै, कखनो ओ मांगैत रहै छै, ताहि लागी हम जल्दी नहि गेली कतहु। तऽ भाभी सब ठीक छिकै ने? हाँ दाइ, सब ठीक यऽ, अहाँ सबके आशीर्वाद से, कृपा से, भगवान माता रानी के कृपा से सब ठीके तऽ चलै। भाभी भोज खाइके बेरा आबि गेलै तऽ खुश हियै ने? कियाक नहि, भोजे खेबै, नचबो करबै, गीतो गबै। बाप रे।